आप सबके नमस्ते और केसरिया के प्रणाम बा। देखिए, आज हम लाइव आए हैं कुछ खास कंट्रोवर्सी को लेकर, जो कि अभी अभी मनी मिराज और वानू दी ग्रेट में चल रहा है। देखिए, आप सब तो जानते ही होंगे कि ऐसा ऐसा बहुत लोगों के साथ हुआ है और होता है, लेकिन मनी मिराज से हम यही कहना चाहते हैं कि वो उस लड़की को अपना ले, नहीं तो बहुत बुरा होगा, क्योंकि किसी लड़की के साथ भी ऐसा करना कानूनन अपराध है और बुरा भी है। तो इसीलिए हमारा रिक्वेस्ट है मनी मिराज से कि वह उसे अपना ले और उसके साथ ऐसा ना करे, नहीं तो यदि वो आत्महत्या करती है तो उसका जिम्मेदार कोई और नहीं मानी मिराज ही होगा। बाकी हम लोग लड़की के साथ फुल सपोर्ट में हैं। बाकी हम ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा। देखो अब मैं क्या करता हूँ। रुको जरा, सबर करो। पराग नुका नुका खेता वो भी बाप को सामने हो। पापा, संदेशबा कहै छलै लॉटरी में पैसा लगाय के लागी, हम पैसा लगा देलियै। कते? 5000। रो सार, तू तो हमर घर के कलंक छै, लगे छै तू हमरा बिलटिया देबही। लेकिन एकटा बात, 5000 से 50,000 भए गेल। अरे तू मेरा लाल है मुन्ना। लेकिन कर्जा। बाबूजी। की भेलो बबुआ? अनु कुमार हमर गैर फाड़ि देलकै। अते ओकर दुस्साहस जे अनु कुमार ओसल झा के बेटा के गाड़ फाड़ि देता। चल देखे छै कोन बहान सुख छै, आइ ओकरा साथे बात बात देबै। देखो अब मैं क्या करता हूँ। या चुरा। हाँ, यहाँ हमर गैर फाड़ि देलकै। ओ काका हो, यदि हमर गलती हेतौ ने कोनो, तऽ हमरा तू धरा। तोहरो गान ले लेम तार बही। मर जा, पानि कहाँ आबै छै रे? मोटर के लाइन दे तो। ए, मोटर के लाइन देब? रह रह, दै छियै कने खला रह। देखो अब मैं क्या करता हूँ। मर की भेलो? दे ने लाइन दे, पानि नहि आबै छै माँ। भाग तोरी के, हमरा नहि हेतौ लाइन साइन देल। मर भेलो कथी से? तखनिये से लाइन दैत दैत परेशान भए गेल छै, हिला के डोला के अते तक के चुमो लए लेलियै, ओरे से कोनो जवाबे ने दै छै। रे दोस्त, रुको जरा, तू हमरा एक बात बता, तोरा लागी दोस्त इम्पोर्टेंट छो कि गर्लफ्रेंड? नहीं रे दोस्त, हमरा सबसे ज्यादा दोस्त इम्पोर्टेंट छै। कुछो ने डार्लिंग, ई बहादुर चो तोरा बारे में भड़काबै छलो साहब।